11,000 मील प्रति घंटा। सोच कर देखू, ई कोनो मामूली गति नहीं थिक। ई HD 80606 b नाम के एकटा एक्सोप्लैनेट पर चले वाला हवा के अल्पकल्पनीय गति अछि। दिमाग सुन्न भे जाइत अछि ने सुनकर? मुदा खैर, ब्रह्मांड के इस भयानक रूप से आ वापस अपन पृथ्वी पर चले छी। आइ के एहि खास विश्लेषण में अपने लोकनि के स्वागत अछि। आइ हमरा सब एकटा अद्भुत यात्रा पर जयबाक लेल तैयार छी। समुद्र के कात में बहुत ओ शांत आ सुखद हवा से लौकर ब्रह्मांड के ओहि विशाल ताकत धरिक जे परग्रही दुनिया के पूरी तरह से उजाड़ी कर रख देत अछि। आओ देखत छी जे ई वायुमंडल के इंजन आखिर काज कोना करैत अछि। भाग 1, हवाक संरचना, जे वास्तवमे एकटा अदृश्य शक्ति अछि। आब आगाँ बढ़ैत एकटा मूलभूत प्रश्न उठैत अछि जे आखिर ई अदृश्य मुदा सर्वव्यापी शक्ति कोना संचालित होइत अछि। देखू, हवाक उत्पत्ति के मुख्य इंजन अछि तापमान आ दबाव में अंतर। होइत की अछि जे सूरज के गर्मी पृथ्वीक सतह के अलग अलग तरह से गर्म करे छै, जाहि से वायुमंडलीय दबाव में अंतर पैदा होइत अछि। ई दबाव के अंतर पृथ्वी के घूर्णन से पैदा होवय वाला कोरियोलिस प्रभाव के संग मिलके वायुमंडल के गतिमान करैत अछि। एकदम एकटा इंजन जकाँ ई वायुमंडलीय गति के चालू कर दैत अछि। एकरा एकटा आम समुद्र तट के उदाहरण से बुझाई छी। दिन के समय धरती पानी के तुलना में तेजी से गर्म होइत अछि। एकर नतीजा, गरम हवा ऊपर उठाई छै आ ओकर जगह लेबै लेल समुद्र देश से ठंडा हवा तेजी से आबि जाइ छै। एतैसँ समुद्री हवा उत्पन्न होइत अछि। मुदा राति में ई चक्र एकदम उल्टा भऽ जाइ छै। जखन जमीन तेजी से ठंडा होइत अछि, तखन हवा वापस समुद्र दिश बहाय लागै छै। अछि ने कमाल के मैकेनिज्म? भाग 2, अदृश्य के मापनाई। तऽ अब एकटा दिलचस्प सवाल उठैत अछि जे ऐतिहासिक रूप से वैज्ञानिक सब एकटा एहन शक्ति के कोना मापलनि जकरा ओ देख नहीं सकत छलाह। एकर उत्तर अछि ऐतिहासिक ब्यूफोर्ड स्केल। ई शानदार स्केल हवा के गति के बहुत ही वर्णनात्मक आ मानव अनुभव सँ जोड़ के बताबैत अछि। जेना कि फोर्स 6 में छाता पकड़ब एकदम मुश्किल भऽ जाइत अछि आ फोर्स 12, जे एकटा भयंकर तूफान अछि, ओहिमे भारी तबाही भऽ सकै छै। माने एकटा अदृश्य शक्ति के मापे के ई कतेक शानदार तरीका अछि, ने? हवाक प्रभाव के कुछ आश्चर्यजनक तथ्य पर आउ गौर करैत छी। ई स्पष्ट करैत अछि जे वैश्विक व्यापारिक हवा सब कोना महासागर के पार भारी मात्रा में धूल ल जाइत अछि। आपन के सुनकर आश्चर्य हैत जे अमेरिका धरि पहुँचे वाला सहारा मरुस्थल के 50% धूल सिर्फ फ्लोरिडा से टकराइत अछि। आ दोसर दिस जीव जंतु सेहो हवा पर बहुत निर्भर अछि। जेना तिलचट्टा हवा के प्रति संवेदनशील अपन रौआ के इस्तेमाल शिकारी से बचे लेल करैत अछि आ एम्परर पेंगुइन, ओ सब तऽ ठंडा हवा से बचे लेल एक संग जमा भइ जाइत अछि, जाहिसँ हुनकर शरीरक गर्मी 50% धरि बचल रहैत अछि। भाग 3, प्रकृति आ इतिहास के आकार देवे में हवाक भूमिका। ई वायुमंडलीय धारा सब मात्र जीव विज्ञान के नहीं, बल्कि मानव सभ्यता के सहो नाटकीय रूप से बदलकर रखी देने अछि। इतिहास के ई विशाल घटना सब प्रमाण अछि जे कोना स्थानीय तूफान एकटा अदृश्य ढाल जकाँ काज केलक। कामिकाजे या दैवीय हवा के ही ल लिअ, जे 1274 आ 1281 में मंगोल बेड़ा के नष्ट क देलक। ओहिना प्रोटेस्टेंट हवा 1588 में स्पेनिश आर्मेदा के इंग्लैंड पर हमला करे से रोक देलक। ई सचमुच रोमांचक अछि जे कोना स्थानीय हवा सब साम्राज्य के उत्थान आ पतन तय केलक अछि। भाग 4, ट्रॉपिकल ईस्टर्ली जेट। आब तनी वैश्विक वायुमंडलीय परिसंचरण पर बात करै छी। ट्रॉपिकल ईस्टर्ली जेट के जीवन चक्र मुख्य रूपसँ तिब्बत के पठार के तीव्र हीटिंग से शुरू होइत अछि। एकर बाद उच्च स्तर के पूर्वी हवा विकसित होइत अछि और जे सबसे महत्वपूर्ण बात अछि, तेसर चरण में हवा के भारी मात्रा में नीचा खसब। ई प्रक्रिया सीधे तौर पर सहारा मरुस्थल में अत्यधिक सूखलपन पैदा करैत अछि। मतलब हजारों मील दूर के गर्मी से कतौ दोसर ठाम रेगिस्तान बनि रहल अछि। आधुनिक जलवायु मॉडल के वैज्ञानिक डेटा बहुत ध्यानाकर्षक अछि। ई तटस्थ रूप से ई तथ्य प्रस्तुत करैत अछि जे 1950 से ई महत्वपूर्ण जेट स्ट्रीम 25% धरि कमजोर भ गेल अछि। एकर मुख्य कारण नीचल स्तर पर ग्लोबल वार्मिंग आ वायुमंडल के ऊपरी परत के ठंडक के संयोजन मानल गेल अछि। 77%। भविष्य के अनुमान आहू संग कड़ा छै। उत्तर पूर्वी प्रशांत पूर्वी जेट स्ट्रीम संभवतः 77% धरि कमजोर भए सकै छै। ये एकटा एहन स्थिति अछि जे मध्य अमेरिका में बारिश के बहुत हद तरी कम क सकै छै, जे पर्यावरण ले एकटा बहुत पैघ बदलाव छै। भाग 5, ब्रह्मांडक हरा। आब हमरा सब ग्रह के सीमा से बाहर अंतरिक्ष के डरावना पैमाना पर प्रवेश करै छी। एतऽ ग्रहीय हवा या प्लानिटरी विंड कोनो सामान्य हवा नहि अछि। ई ओ प्रक्रिया अछि जाहि संग कोनो ग्रह के वायुमंडल से हल्का रासायनिक तत्व, जेना हाइड्रोजन, अंतरिक्ष में उड़ि जाइत छै। भूगर्भीय समय के संग ई ग्रहीय हवा पृथ्वी जकाँ पानी से भरल ग्रह के वायुमंडल के पूरी तरह से छीन कऽ ओकरा शुक्र यानी वीनस जैका एकटा सूखा और निर्जीव ग्रह में बदल सकैत छै। ई सौर पवन या सोलर विंड सेहो पृथ्वी के हवा से बिल्कुल अलग होइत अछि। ई सूरज से निकले वाला आवेशित प्लाज्मा कण के एकटा बहुत पैघ धारा अछि, जे 400 किलोमीटर प्रति सेकंड के भारी गति से सौरमंडल में दौड़ैत अछि। जी हाँ, प्रति सेकंड। ई ओहन ताकत अछि जे आसमान में ऑरोरा बनबैत अछि आ धूमकेतु के पूछ के सूरज से दूर धकेली देत अछि। गति के ई तुलना देखब बेहद दिलचस्प अछि। पृथ्वी पर सबसँ तेज दर्ज कयल गेल हवा बैरो द्वीप पर 408 किलोमीटर प्रति घंटा अछि। मुदा जखन एकरा नेपच्यून माने वरुण ग्रह के 2000 किलोमीटर प्रति घंटा के सुपरसोनिक हवा के संग रखै छी, तऽ ई एकदम नगण्य लागत अछि। आ फेर अबैत छै एकटा ब्लैक होल के डिस्क से निकलने वाला 3 करोड़ 20 लाख किलोमीटर प्रति घंटा के अकल्पनीय गति। ई सचमुच दिमाग के चकरा देबे वाला छै। एहि विश्लेषण के अंत एकटा विचारणीय प्रश्न के संग करै छी। जखन हमरा सब खिड़की के बाहर बहैत ओ सुखद हवा के महसूस करै छी, तखन ई सोचब आवश्यक अछि जे कोना हमर अपना वायुमंडल आ अन्य ग्रह के वायुमंडल सहयोग भूगर्भीय समय सीमा में ब्रह्मांड के एहि सबसे शक्तिशाली अदृश्य इंजन पर निर्भर अछि। ई निश्चित रूप से एकटा एहन विचार अछि जे ब्रह्मांड के काज करे के तरीका के एकटा नव दृष्टिकोण से देखे ले प्रेरित करैत अछि।